माँ बजै छी? केना छियै माँ? सब बढ़िआँ छी? की भेल? मोन खराब भऽ गेल? आँय, गर्मी छै एते ने, ताहि दुआरे कहैत रहै छै तऽ गर्मीमे जे छै नहि जाउ फेरी तेरी तोड़ै लए। तऽ हमर बात अहाँ मानै छी? नहि मानै छी? ककरा लए एते कमाइ छियै? एते नहि परेशान हूँ माँ। की भेल? पानि चढ़ैया? या हम अबै छी, कनि सासू माँके कहि कऽ हम आबि रहल छी। हौ माँ, टेंशन नहि ले। या सासू माँसँ बात करै छी, अबै छी। हमर माँके तबियत खराब अछि। राखि दै छी। माँ कतऽ गेलखिन? कहलियनि हम कनि गामसँ अबै छियनि, बुझलखिन? हमर माँके तबियत जे छै बड़ जोर कनि मोन खराब भऽ गेलै, तऽ कनि हम अबै छियनि। गलो कनि हमरो बजि गेल अछि, बुझलखिन? कनि माँके देख कऽ अबै छी। की नहि जाइयनि? एना किया बजै छथिन? किया, इहो माँ छथिन, ओहो तऽ माइए छियै ने। तऽ माँके तबियत खराब भेलै तऽ नहि जेबै मिलै लए? एना नहि बाजथिन माँ, हमरा मनमे बड़ दुख। हिनका सबके कते सेवा करै छियनि, कते सब किछु जे छै, माल जाल घास भूसा सबके। हम जल्दी चलि अबनि, 4-5 दिनमे चलि अबनि। पप्पाके भेजथिन, हम चलि अबनि, बुझलखिन? कनि माँसँ हमरा बहुते दिन भइयो गेल भेँट करला। कनि जे छै जाइ छी, कनि मोन खराब छै कनि माँके, कनि भेँट कऽ अबै छी। माँ की कहै छथिन ई? नहि जेबै? एना नहि बाजथु ने। माँके तबियत खराब छै, कनि हमरा मिल कऽ आबऽ दौथ ने। एना नहि कहथिन, एना नहि बजथिन माँ। हे भगवान, हम की करियै? माँओ हमरा मना कऽ देलखिन। आब जे छै कनि हुनकासँ फोन करके बुझै छी, ओ की कहै छथिन। हेलो यौ, कतऽ छियै? ड्यूटी पर छियै? अच्छा अच्छा। कहलहुँ की, एगो बात कहैके छलए हमरा अहाँके। माँके कनि मोन खराब भऽ गेलै, से कनि हम अबै छी ने गामसँ। हँ, 2-3 दिनमे हम आबि जायब। की कहलियै? माँसँ पूछि लेब? माँ तऽ साफे मना करै छथि, एक ढकिया गारि पड़ै छथि। कहै छथि कि नहि, नहि जो तू, हमरा लोक के देत बना सोना कऽ खाय लए? बूढ़ पुरान छी, के देत? हाथ तार झरकि जाइए खाना बनबऽ जाइ छी तऽ। की कहियै बुढ़ियाके हम, केना की कहियै? माँओके नहि लऽ जा सकै छी, ओ तऽ जेबो नहि करथिन। हे, कनि जे छै 1-2 दिन कहियौ ने माँके एडजस्ट करै लए। हम अबै छी, माँसँ भेँट करि ले अबै छी। हँ।